ओके सुंदर सन नेपाली सॉन्ग के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम में। कार्यक्रम के शुरुआत में बहुत ही नीक गीत रखले छल टेक्निकल मित्र जी अपना पसंद में और एकदम से अहाँ सबके नीक लागल है। एहने गीत संगीत सब हम सब आइ अहाँ सबके पसंद में सुनब जरूर। अहाँ सब अपन पसंद के गीत संगीत सब देखऽ चाहै छी, देखाबऽ चाहै छी अपना साथी संगी सबके तऽ कॉल कर सकै छी। अखन कोनो मित्र साथ कॉल पर चल हिनका स्वागत करी। जी हेलो। जी हेलो। हेलो। साथी आयल छथि लेकिन साथी के आवाज नहीं आबि रहल अछि। साथी अहाँ सब कॉल करै छी तऽ एकदम से बाजी आ जो हमर आवाज सुनि रहल छी तऽ प्लीज अहाँ सब बाजैके प्रयास करब। हमरा सबके नंबर वही रहल 041 5 3 6 1 एहि बीच फेर से कोनो साथी छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी, प्रयास करै छी बातचीत करे के। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, अपने की शुभ नाम? मनोज ठाकुर। मनोज जी कतऽ से बाजि रहल छी अपने? जानकी चौक से। मनीष कहलिए कि मनोज कहलिए? जी मनीष कहलिए कि मनोज? मनीष ठाकुर। अच्छा मनीष जी कहलिए। की छी मनीष जी हाल खबर अपने के? सब चीज ठीक। सब चीज ठीक है। और मनीष जी आई कार्यक्रम में हम सब किस क्वेश्चन सेहो रखे छी, रवि दिन के किस क्वेश्चन जनरल क्वेश्चन सब रहे छै ताहिके आंसर अपने सबके देबे पड़ै छै, यानी अपने सबके अबै छी तकर बाद अहाँ से क्वेश्चन के आंसर हम सब लै छी। और नहीं आखिर अहाँ सबसे अगर क्वेश्चन आंसर नहीं प्राप्त होई तो हम सब क्वेश्चन आंसर लास्ट में कार्यक्रम के लास्ट में कहबे टा करै छी। अपने के हम क्वेश्चन पूछे चाहब, पूछू, लेकिन वही से पहले हमरा सबके गीत कहि दी जे कोन आई साथी सबके देखा रहल छी, कोन गीत फरमाइश कर रहल छी कार्यक्रम में? माया लुकी लुकी नेपाली सॉन्ग। ओके नेपाली सॉन्ग माया लुकी लुकी आ जरूरी गीत अहाँ सबके लेल रखबे टा करब। अहाँ कहू जे आइ के हमरा सबके जे क्वेश्चन रहलै से अपने के हम जे पूछे चाहब, एहन कोन देश छै जे देश आइ तक लग केकरो गुलामी नहि केले छै? नेपाल। नेपाल। ओके चलो नेपाल या कोनो और देश रहल अछि, कतेक आंसर राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में पता चलत। अपने कहू जे गीत में किनका सबके याद कर रहल छियै? अपन सब फ्रेंड का, अहूँ का अपने। धन्यवाद। पूरा फ्रेंड सबके, दोस्त सबके जते छै ने सब फैमिली सबके सबको। ओके धन्यवाद और फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और जरूर साथी माया लुकी लुकी नेपाली सॉन्ग अहाँ सबके लेल फरमाइश भेल अछि, हुनकर साथी के पसंद में गीत प्ले होबे टा करत। एहि गीत में अपनहु सब याद करे चाहै छी अपना साथी संगी सबके तऽ जरूर हमरा सबके कॉल कर सकै छी। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चले इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी अपने? अंजलि। अंजलि जी बाजि रहल छी जनकपुर से ना? की छै अंजलि जी हाल चाल अपने के? ठीक छै। की सब भऽ रहल छै अंजलि जी? आइ रवि दिन रहल अछि, रवि दिन की सब भऽ रहल छी तऽ? स्कूल स्कूल गेलियै। स्कूल गेल छलियै। कोन स्कूल में पढ़ै छी अपने? जनकपुर एकेडमी। जनकपुर एकेडमी में पढ़ै छी। एकदम से पढ़ाई लिखाई एकदम बढ़िया चलि रहल छै ने? हाँ। अंजलि जी आइ हमरा सबके कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, से क्वेश्चन दिस चलब किया तऽ अहाँ से पहिने जे साथी आयल छलखिन हँ गीत फरमाइश कऽ के जा चुकल अछि, ओहि गीत में अपने के याद करे पड़त साथी संगी सबके। और एकटा जे हमरा सबके कार्यक्रम के आइ क्वेश्चन रहै छै रवि दिन, ओ क्वेश्चन दिस चलब हेतै? हेतै। ई कहू जे विश्व के सबसँ बड़का देश कोन देश छै? नहीं पता। नहीं पता छै। ओके कोनो बात नहीं। अहाँ कहू जे गीत बजतै किनका सबके याद कर रहल छियै? फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि हुनकर। साथे आब चलै छै गीत संगीत देश जे कार्यक्रम में फरमाइश भेल अछि नेपाली गीत संगीत, ओहि गीत संगीत से अहाँ सबके मनोरंजन प्राप्त करेबे करब जरूर। अपनहु सबके मनपसंद के गीत संगीत से मन में रहल अछि तऽ प्लीज मन में नहीं राखी, हमरा सबके नंबर डायल करी 041 5 3 6 1 और एहि पर अहाँ सब अपन मनपसंद के गीत संगीत सब देख सकै छी अखन। ओके ब्यूटीफुल सॉन्ग माया लुकी लुकी एहि गीत के बाद फेर से अहाँ सबके कार्यक्रम फैक्ट कॉल में स्वागत कर रहल छी। और साथ ही जरूर अहाँ सब टेलीविजन ऑन करके देख रहल छी कार्यक्रम फैक्ट कॉल, तऽ अहाँ सब सहभागी भऽ सकै छी हमरा सबके ताहिके लेल। यानी नंबर रहल 041 5 3 6 1 और एहि नंबर पर अहाँ सब कॉल करके सहभागी भऽ सकै छी कार्यक्रम में और अपन मनपसंद के फरमाइश कऽ सकै छी, गीत संगीत सब देख सकै छी कार्यक्रम फैक्ट कॉल के मार्फत। आ किया तऽ संडे दिन अहीं सबके फरमाइश मुताबिक गीत संगीत सब प्ले होइ छै। एहि बीच कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करी। जी हेलो। जी नमस्ते। जी नमस्ते। जी कहाँ से की बाजि रहल छी? हम लक्की भाई मंडल वकील टोल से। हाँ लक्की जी बाजि रहल छी। कतऽ गायब भऽ गेल छल लक्की जी अपने? जी बाहर चलि जाइ छी अभी। बाहर चलि जाइ छियै? जनकपुर से आउट? हाँ जनकपुर से आउट। अच्छा बाहर जाके कथी करै छी लक्की जी अपने? हाँ बाहर जाके कथी करै छियै? घूमऽ चल छी अभी छुट्टी होय के लागि। अच्छा अखन अहाँके स्कूल नहीं खुलल? खुलि जायत काल्हि से ओपन भऽ जेतै। अच्छा काल्हि से ओपन भऽ जेतै। चलू आइ से जेना सब स्कूल खुलि गेल छै जेना हमरा लागल। आ जरूर लकी जे बेसी घूमे नहीं पड़ै छै, आब काल्हि से स्कूल जाय पड़तै ना? जी काल्हि से आउ। एकदम से लकी जी आई कोन गीत फरमाइश कर रहल छी त अपने? किसी से तुम प्यार करो फिर इकरार करो। ओके लकी जी गीत बजबेटा करते, लेकिन एहि बीच अहाँके एकटा क्वेश्चन हम पूछे चाहब। लकी जी हेलो। हेलो हाँ लकी जी। ओके लकी जी के आवाज आबै छल लेकिन हिनका हमर आवाज शायद नहीं सुनाइ छल, फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथ ही जरूर से हुनकर गीत हमसब बजेबेटा करब, हुनका से पूरा बातचीत नहीं भऽ सकल, कोनो बात नहीं, लेकिन गीत फरमाइश कऽ देले छथि। एहि गीत में अपना सब याद करे चाहै छी अपना संगी सबके तऽ कऽ सकै छी फोन हमरा सबके नंबर पर। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर। हेलो हेलो जी नमस्ते। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? जी हम जनकपुर से बाजि रहल छी। जी अपने के शुभ नाम की भेलै? मौसम तिवारी। मौसम तिवारी जी, की बात छै मौसम जी, की हाल खबर छै ना? हमें ठीक है, अपन कहू? एकदम से ठीक छै। और ओनाहितो मौसम जी अहाँ कार्यक्रम में अयली तऽ हमरा सबके कार्यक्रम के मौसम ओनाहितो बदलि चुकल छै नहि, आ संगे संगे क्लाइमेट के मौसम सेहो बदलि रहल छै ना मौसम जी? चलू अहाँके नाम बहुत नीक रहल अछि। आ मौसम जी ई कहू जे कार्यक्रम हमरा सबके गीत बजतै, लेकिन ओहि गीत से पहिने अपनेके हम किछु क्वेश्चन करे चाहब जे हमरा सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में संडे दिन के किछु क्वेश्चन रखल जाइ छै, किछु जनरल नॉलेज सब हेतै? जी करू। हाँ तऽ ई कहू विश्व के एहन कोन देश छै जाहि ठाम में अहाँके मंदिर एकोटा मंदिरे नहीं छै? एकोटा मंदिरे नहीं छै? पाकिस्तान। पाकिस्तान। ओके पाकिस्तान रहल अछि कि और कोनो देश रहल अछि से कार्यक्रम के लास्ट में पता चलत। कार्यक्रम लास्ट तक देखैत रहब और कार्यक्रम में गीत प्ले हेतै, ताहिमे किनका सबके याद करल छै अपने? अपन फ्रेंड सब याद करे जाइ छी। ओके अहाँके चिन्हार नहीं चिन्हार सम्पूर्ण फ्रेंड के लेल रखबेटा करब गीत संगीत से। मौसम जी कॉल केलक ताहिके लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी हमरा सबके 0 41 5 30 601 पर। हमरा सबके स्टूडियो के लाइन इहे रहल अछि और नंबर इहे रहल अछि। तऽ आब चलै छी गीत संगीत देश से। गीत संगीत फरमाइश भऽ चुकल अछि साथी के पसंद में, तऽ हुनकर गीत संगीत से अहाँ सब एंजॉय करू। तकर बाद फेरसँ अहाँ सब संगे बातचीत करबेटा करब कार्यक्रम इफेक्ट कॉल में। फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथी कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। हम अहीं सबक संगे छी पुष्पा, और जरूर अहूँ सब कॉल करके हमरा सबके कार्यक्रम में साथ देबे चाहै छी तऽ दऽ सकै छी अहाँ सब कार्यक्रम में साथ। अखन फेर से कोनो मित्र छथि ऑनलाइन पर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, अपने टीवी के साउंड कम कर लिए पहले। का लेलिए जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम कुमरारा से ईशा झा बाजि रहल छी। कुमरारा से ईशा जी बाजि रहल छी। ईशा जी शायद अपने कार्यक्रम में फर्स्ट टाइम कॉल केलिए ना? कथी की कहलियै? कार्यक्रम में पहली बेर अहाँ कॉल केलिए इफेक्ट कॉल में? नहीं नहीं, अहाँ पहिने कैले छलियै? हाँ। अच्छा ओके ईशा जी कार्यक्रम देखै छी सब दिन? हाँ देखै छी। देखै छियै। कार्यक्रम केहन लगैया? नीक लगैया। नीक लगैया। तऽ आइ कोन गीत अहाँ सब साथी के सुना रहल छी तऽ? आइ मला हेरे रहैरन बजाउ छ काले दाई। हाँ जरूर एहि गीत प्ले करबेटा करब, लेकिन एहि गीत प्ले करे से पहिने अहाँके हम एकटा क्वेश्चन पूछे चाहब, हेतै? हाँ। ई कहू जे एहन कोन देश छै जे आइ तक ल मतलब गुलामी नहि कैले छै? हेलो हाँ एहन कोन देश छै, एहन कोन देश छै जे आइ तक नहीं मतलब गुलामी नहीं कैले छै? नहीं पता। नहीं पता। और ठीक छै, नहीं पता तो हम सब कार्यक्रम के लास्ट में आंसर कहबै। और अहाँ शायद हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। साथ ही मलाई हेरेर पागल बनाउँछ जरूर अहाँ सबके ई गीत संगीत के मनोरंजन प्राप्त करेबेटा करब। वही बीच हमरा सबके कोनो साथी फेरसँ बातचीत करैके लेल आबि चुकल अछि कार्यक्रम में। अच्छा हिनका स्वागत करै छी, के छथि कतऽसँ? जी हेलो जी नमस्ते। हेलो हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? नमस्ते जी, नमस्कार जी, कहाँ से के बाजि रहल छी? जनकपुर से। जी, अपने के शुभ नाम? मुस्कान। मुस्कान जी बाजि रहल छी। की मुस्कान जी के हाल चाल तऽ? वो तो ठीक। ओनाहितो मुस्कान जी के नामे मुस्कान छै, तऽ ओनाहितो अहाँ तऽ ओनाहितो हैप्पीए हठो एकदम हैप्पीए रहे टा पड़तै, तऽ नामे मुस्कान छै ने। कनिका मनिका दुख अगर अबितो हेतै तऽ नाम कहिते मात्र अहाँ हँसे लगी होबै ने मुस्कान जी? हाँ। चलू, हमरा अहाँके हँसाबी के लागे छलियै जे मुस्कान जी के हँसी केहन छै एकदम से। चलू बहुत नीक है। एगो गीत बजा दू ना। एकटा गीत बजा दू, ओना कहि दियौ अहाँ, लेकिन अहाँ से पहिले जे साथी आयल छलखिन फरमाइश कऽ देले छथिन। अगर कोनो साथी फरमाइश पहिले ओकरे बजा तब बजा देब। अच्छा ठीक छै, अहाँ फरमाइश अगर नहि केलखिन कोनो साथी तऽ अहाँ गीत प्ले करब, गीत के बोल कहि दियौ। मुस्कान मछली लेखानी गोल खेल गीत बजा दू ना। गीत के बोल एक बेर फेर से कहबै, क्लियर नहीं भेलै गीत के बोल, अहाँ की कहि रहल छी से? मछली खानी गोल खेलियो आहे मत कांछा। ओके चलो, ई गीत संभव है तऽ हमसब बजेबे टा करब, लेकिन ओहि गीत के अहाँके जे साथी फरमाइश करे से ओहि गीत के प्ले करे से पहिले अहाँके लेल किछु क्वेश्चन रहल अछि कार्यक्रम में, जे क्वेश्चन दिस चलबै। हेलो चलो मुस्कान जी शायद फोन कटलखिन कि केना, और साथे अहाँ सबके इन्फॉर्मेशन करा दी जे अपने सबके अगर क्वेश्चन आंसर नहीं अबै छै तऽ कोनो बात नहीं, अहाँ सब नो कहि सकै छी और अबै छी तऽ यस कहि सकै छी, किया तऽ हमरा सबके कोनो बन्दे जे नहीं रहलै से आंसर देबी टा पड़तै, किया तऽ हमसब कार्यक्रम के लास्ट में अहाँ सबके लेल आंसर छोड़बे टा करै छी कार्यक्रम में। और आब चली गीत संगीत देश जे साथी फरमाइश कऽ चुकल अछि, तऽ ई गीत देख अहाँ सब एंटरटेनमेंट करू और तकर बाद हमरा सबके कार्यक्रम में फेर कॉल में अहाँ सब बातचीत करय चाहै छी तऽ नंबर डायल करैत रहब। ओके, मलाई हेरेर हैरान बनाउँछ त्यो काले केटालाई। जरूर अहाँ सब गीत और बहुत नीक गीत छला, नेपाली गीत में बहुत झमटगर गीत छला, आ जरूर अहाँ सब डांस कैली हैब। और एहने गीत संगीत सब अहाँ सबके लेल हमसब प्ले करबे टा करब, वहीं सबके फरमाइश में आए गीत संगीत सब प्ले करब। अखन कोनो मित्र साथ हमरा सबके फोन लाइन पर चली, इनका स्वागत करी जी। हेलो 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 जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? ऋषिका। ऋषिका जी बाजि रहल छी, कहाँ से कहलियै? ऋषिका जनकपुर से। जनकपुर से बाजि रहल छी। ओके ऋषिका जी, की छै हाल खबर अपने के? हेलो हेलो हाँ ऋषिका जी, हम अहाँके बात सुनि रहल छी, अहाँ हमर आवाज सुनि रहल छी? हाँ। ओके ऋषिका जी, की सब भऽ रहल छै एखन तक? कतौ नहि, बैसल छी, अहाँके प्रोग्राम देखै छी। अच्छा, बैस के प्रोग्राम देख रहल छी। ओके ऋषिका जी, आइ बैसले बैसले अगर प्रोग्राम देख रहल छी अहाँ तऽ आइ कोन गीत संगीत अहाँ देखऽ चाहबै कार्यक्रम मार्फत? नेपाली गीत ए गोरिये। ए गोरिये गीत के बोल एक बेर फिर से। फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। साथ ही अहूँ सब गीत संगीत देखऽ चाहै छी और अपना मनपसंद के गीत सब फरमाइश करय चाहै छी तऽ गीत के बोल जे रहै छै कनिक अहाँ सब शुरू के हमरा सबके गीत के बोल कहि देतै तऽ ठीक रहै छै। और गीत खोजै के लेल हमरा सबके अखन फेरसँ कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जनकपुर से। जी, अपने के शुभ नाम की भेलै? दीपू कुमार यादव। दीपू कुमार यादव जी, दीपू जी की छै हाल खबर अपने के? ठीक ठाक छै। की सब करै छी दीपू जी अपने? बैठल छी हजुर। बैसल छी। काम काज की सब होइ छै तऽ दीपू जी के? काम काज कुछ नहीं कर रहल छी। काम काज किछु नहीं कर रहल छी, यानी घर में बैस के अखन अहाँ टेलीविजन प्रोग्राम देख रहल छी अहाँके? अच्छा, प्रोग्राम देख रहल छी। जरूर दीपू जी, आइ कार्यक्रम में कोन गीत सुनबै से कहू? भोजपुरी गाना कोनो बजा दियौ। कार्यक्रम में सॉरी हमरा सबके भोजपुरी प्ले नहीं होइ छै, अहाँ हिंदी, नेपाली, मैथिली, पंजाबी ई चारिटा भाषा में से कोनो गीत संगीत देख सकै छी। भोजपुरी के लेल हमरा सबके स्पेशल प्रोग्राम रहबेटा करै छै। मैथिलीए गाना कोनो बजा दियौ। अच्छा, मैथिली कोनो गीत बजा दो अपने के। जरूर अपने के लेल मैथिली गीत संगीत प्ले करबेटा करब। अपने के हम गीत में डेडिकेट करे से पहिने अपने के किछु क्वेश्चन करे चाहब, जे क्वेश्चन अहाँके लेल ई रहल अछि जे एहन कोन देश छै जे देश में एकोटा मंदिर नहि छै? दीपू जी। जी। विश्व में एहन कोन देश छै जे देश में एकोटा मंदिर नहि छै? हजुर हमरा नहीं था ई बात। नहीं था छै तो कोनो बात नहीं, कार्यक्रम लास्ट तक देखित रहब, लास्ट में पता चलि जायत अपने के। और कार्यक्रम में अहाँ जे डेडिकेट केली, जे गीत अहाँ फरमाइश केली, ओहि गीत में अपने साथी सबके किनका सबके डेडिकेट कर रहल छियै? दीपू नाम से चिन्ह वाला सबके संपूर्ण साथी के। ओके, बाय बाय। फोन कर देख लेल बहुत बहुत thanks अपने के। और जरूर दीपू जी के पसंद में अपने सबके गीत संगीत रखबेटा करब। मैथिली गीत कहले छथि कोनो प्ले कर देबे के लेल, तो जरूर टेक्निकल मित्र जी अपन पसंद में आप देखियो दीपू जी के लेल कोन सॉन्ग प्ले करल छथि। और अहूँ सब गीत संगीत मैथिली गीत संगीत में याद करे चाहै छी साथी संगे सबके, तो जरूर अहाँ सब कऽ सकै छी कॉल हमरा सबके। आ गीत संगीत मार्फत अपने साथी सबके सेहो याद कऽ सकै छी। आ जरूर ओना हमसब शायद कोनो साथी छथि फोन लाइन पर, इनका स्वागत कऽ लै छी एकदमसँ, किया तऽ कोनो साथी शायद आबि चुकल अछि, हुनका होल्ड में नहि राखी। चलू बातचीत कऽ लै छी। जी हेलो। हाँ, जेना लागि रहल कोनो साथी अखन फोन लाइन पर छल लेकिन अखन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। चलू यहाँ सबके गीत संगीत दिस लऽ चलब, लेकिन गीत संगीत से पहिने अपने सबके कार्यक्रम के किछु इन्फॉर्मेशन दऽ दी। जे कार्यक्रम अहाँ सब ई इफेक्ट कॉल कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में 3 दिन देखित आबि रहल छी, शुक्र शनि रवि के, यानी 4 से 5 बजे धरि कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी। ताहिमे शुक्र दिन हमरा सबके अलग अलग थीम अलग अलग सेगमेंट के अनुसार कार्यक्रम रहैए। शुक्र दिन अहाँ सबके लेल किछु म्यूजिक क्लिप्स अपने सबके लेल लऽ के अबै छी, यानी अंतरा और अपने सबके मुखरा पता लगबेटा पड़िय। और तकर बाद कभी शनि दिन किछु गीत संगीत चुटकिला शायरी सब अपने सबके माध्यम से हमसब कार्यक्रम में प्रेजेंट करै छी। और तेनाही आइ रवि दिन हमरा सबके लेल किछु क्वेश्चन सब जनरली क्वेश्चन सब अहाँ सबके लेल लऽ के अबै छी और वही जनरली क्वेश्चन के आंसर आप अपने सबसे प्राप्त करै छी। जरूर चलू हमरा सबके गीत संगीत दिस जाइके बेर भऽ चुकल अछि, तऽ चलै छी अखन फेरसँ ई मैथिली गीत दिस। ओके, लास्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत भऽ रहल छी अहाँ सबके, कऽ रहल छी हम एफेक्ट कॉल में। और जरूर साथी गीत संगीत के साथ आइ ज्यादा फनी मूड में हमहूँ छियै, एकदम से हमर टेक्निकल मित्र जी सेहो फनी मूड में छै। आइ काल्हि तऽ साथी सबके पसंदे एहन बढ़िया बढ़िया आबि रहल अछि, एकदम से नीक नीक फरमाइश कर रहल छै साथी सब गीत संगीत सब। और एहने गीत संगीत सब अहूँ से फरमाइश करे चाहै छी तऽ कऽ सकै छी, जे साथी सब टीवी देख रहल छी। अखन फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। जी नमस्कार। जी टीवी के साउंड अपने कम कर लिए पहले। हेलो हेलो। हाँ जी। हाँ जी, कहू जे कतऽ से की बाजि रहल छी अपने? हेलो। शायद हमरा हिनकर आवाज शायद सुनय में नहीं आबि रहल अछि। और एकदम से साथी अहाँ सब कॉल करै छी तऽ कनिक वॉल्यूम अपने सब जे मोबाइल के रहै छी से कनिका बढ़ा लेब अगर नहीं सुनाइत रही तऽ। अखन फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, हमरा सबके चलि हिनका स्वागत करी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो जी नमस्ते। हेलो नमस्ते जी, कतऽ से जी बाजि रहल छी अपने? जनकपुर धाम वकील टोल। जनकपुर धाम वकील टोल से बाजि रहल छी। जी अपने के शुभ नाम कहबै? आशीष ठाकुर। आशीष जी बाजि रहल छी। की छै आशीष जी हाल खबर? स्कूल से चलि एलियै अपने? हेलो। हाँ मैम। हाँ आशीष, आइ कोन गीत अहाँ देखऽ चाहै छी कार्यक्रम फेक कॉल मार्फत? संस्कृति। सांस्कृतिक। ओके, अपने कहू जे बिर्सेको छैन हामी। बिर्सेको छैन हामी गीत के बोल रहल है? जरूर ई गीत संगीत हमरा सबके प्ले करबेटा करब, लेकिन ओहि गीत से पहिने अपने के किछु क्वेश्चन करे चाहब जे आइ के क्वेश्चन हमरा सबके रहल अछि जे एहन कोन देश छै जे देश के आइ तक ले गुलामी किनको नहि करे पड़ल छै? नेपाल। नेपाल। ओके, क्वेश्चन कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में अहाँ आब कार्यक्रम को ओना लास्ट कॉलर अहीं छी आ जरूर हमसब आब आंसर कहबेटा करबै। अहाँ कहू जे गीत प्ले हेतै, किनका सबके याद करे चाहै छियै? साथी सबके नाम ल लिअ फटाफट। कथी? साथी सबके नाम ल लिअ गीत में। सब साथी सब। ओके, सब साथी के चलू बाय फोन कर दे के लेल thanks अपने के। और साथी आप कार्यक्रम के लास्ट लास्ट देश हम सबसे लाल छी और कार्यक्रम के आई जनरल क्वेश्चन में अपने सबके लेल 3टा क्वेश्चन रखले छलियै जे क्वेश्चन के आंसर देवे के घड़ी आबि गेल अछि, तऽ जरूर अपने सबके क्वेश्चन के आंसर आब सुनि लिअ। ओना कतेक साथी सब क्वेश्चन के आंसर सब राइट सेहो कहले छलह आ जरूर अहाँ सबके लेल क्वेश्चन छल फर्स्ट क्वेश्चन विश्व के सबसे बड़का देश कोन देश मानल जाइ छै, ओहिके आंसर अहाँके रहल अछि रूस। रूस देश के अहाँके विश्व के सबसे बड़का देश मानल गेल छै। और तेनाहिते अहाँ सबके लेल सेकेंड क्वेश्चन छलह जे अहाँके एहन कोन देश छै जे देश के आइ तक ल केकरो गुलामी नहि करे पड़ल छै। एहिके आंसर ओना सब साथी सब जे साथी सब आंसर देले छलह सम्भव एकदम सब बढ़िया से आंसर यानी नेपाल रहल अछि हमरा सबके, जे नेपाल देश छै अपने सबके यानी अपना सबके देश जे आइ तक ल कोनो देश के गुलामी नहि कैले छै और चलो आगामी दिन में सेहो नहि करतै। और तहिना हमरा सबके थर्ड क्वेश्चन छलह जे विश्व के एहन कोन देश छै जे देश में अहाँके एकोटा मंदिर नहि छै, ओहिके आंसर अहाँके रहल अछि सऊदी अरब। जे सऊदी अरब अपने सबके एकदम से पता होइत कला तऽ अपना सबके देशसँ अपना सबके नेपालसँ और बहुते देशसँ वहाँ कमाइके लेल आदमी सब जाइ छै। जरूर सऊदी अरब में एकोटा मंदिर नहीं है। अहाँ सबके क्वेश्चन आंसर सबके प्राप्त भऽ गेल और आज जते साथी सब हमरा सबके कॉल के लिए उनका सब गोटे के दिल से धन्यवाद। और जते साथी सब कार्यक्रम में फोन ट्राई के लिए फोन नहीं लागल है हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। और जते साथी सब 1 घंटा धरि बैस के कार्यक्रम देख के साथ दै छी हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। और आगामी दिन में अहूँ सब फोन ट्राई करैत रहब, फोन लगबेटा करतै। आब नेक्स्ट हफ्ता में अहाँ सबके लेल फेरसँ कार्यक्रम फेर कॉल लऽ के अयबेटा करब। तऽ आइ के लेल अहाँ सबके लास्ट गीत कार्यक्रम में छोड़ैत हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही यहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।